साड़ी आ कोरबा सा साजा टेरलिंग के ब्लाउज से है ना। हाँ टेंशन नहीं लिया। हाँ बाबू साहब ठकै के पैसा। हाँ हाँ फोन राखू यार। हम जाइ छियौ गहूम कटा ले नहर खोगल छै नहर बनबा जो तो नहि पाकतो गहूम ठंडा लाग छै हम नहि जेबो फेर तो बटिया लगा रही ना जावा जिए छी तावा कर ना बटिया जे मन हेतौ से पैसा में कर। ए जिए ले जिए छी आ काम करे ले मरे छी। एकटा नौकर कहलकै रहे ना तो कहलकै रे बाबू चल खाय ले जेबही ना। कहलकै की करबो कमजोरी छै जे भात खाइ ला पैसा ला। कहलकै जमान गुना खाओ पैसा ला ने कतऽ से देबो हम पैसा तो ससुराल जाइ छै उड़ा जे ठोके भा ओते जे कमबै छै से पैसा कतऽ राखै छ। मैं चाय बनलो गया बना जल्दी ला बाबू। हाँ पैसा तैसा नहीं दैके छै अपन लेतै जे मन हेतै से करतै। पैसा रहै छै तऽ हीरो पन्नी करना पुरै छै। हाँ बोन कए देबै अखनी कनि मनि कऽ देबै देखल जेतै कनियो मनियो नहीं दैके छै। आ तू जे ठकै छी पैसा सिनेमा सर्कस ए हजार ओहि बाजार तऽ हम कहै छौ हमर उमर छै घूमे के हजार बाजार फिल्म देखनाइ तोहरो उमर रहि गेल। आ हमर उमर की भए गेलै यौ एते हैंडसम लगै छी तू। तोरा से कम हैंडसम लागै छै। चश्मा लाग चश्मा लाबऽ तऽ आइ खराब हेतौ रे पावर वाला छै बौबा। अगर बाबू अगर मुँह जे लागै छौ ढौसे बेंग न है ल ल ने आ कहै छै हैंडसम छी। ल पैसा ल। आबै छौ जेतै बाबू कहाँ कथी लै छौ तोरा राख। तू किया लेबऽ पैसा हो तोरे ने बाबू छौ आ तोरे टा बाबू छियौ। हे हे कथी ले दुनू गोरा साथ हड़बड़ नहि कर सी बुझे ल तऽ ल पैसा ल। आ देबो हड़बड़ नहि कर देखियौ पैसा तैसा नहि दैके छै बाबू हम कहि दै छियौ। ओकरा जा दे कोनो तब देबो तोरा अरे बताबा बैठल रहबै तब बस छूट जेतै कथी में जेबै गरीब रहत बा फेर दोसर बस हेतै ना कतौ नहि जेबै हम ओतै बैठबै। ले तऽ केना के लए लै छी पैसा ले तऽ ले लही तऽ बाबू धान जे देना छ चट्टी पर ओते जा दो तोरा चुपचाप रह ना गोल नहि कर। कते कला चुपचाप रह तऽ मौका नहि मिलतै मौका मिलतौ तब ने देबौ। आ ई नहि दिया दै छै तऽ मारि करबी दुनू गोरा। तू सठिया गेला हो तू सठिया गेला बूढ़ भेला तऽ कथी लेबऽ तू ओकरा पैसा हो कथी लेबऽ तू ओकरो तऽ हटिया बटिया करे जो तोरा दरबार जो पकुड़ बना के जी ओकरा के देतै देबै ने करी मनी पैसा तैसा नहीं दिया ओकरा कहि दै छियौ। हाँ अरे आबै छै टेंशन अहाँ नहीं लिअ ने यार। आ बुझलिए उ अथी भुआ वाला चप्पल। हाँ ठीक है कि भुआ वाला चप्पल आर अले ठीक है ले ठीक है ठीक ले आ लो। हाँ आवा दे ना ओना हड़बड़ केना चलतौ ककरा आवा दे महाजन हेतै तब ने देतौ टका टका संगेमे रहतै तऽ लए लीजिए ना। तोरा एकटा बात हम कहि दै छियौ तू जे छै से बहुत क्या दिना से तोहर देखै छियौ हम मन बदलल बदलल। आ रामलाल एवरी दाबी गेला तऽ 15 दिन तलिक नहि एतौ ससुराल सँ ओहिना गहूम ओहिना नहि पैक गेलो तऽ फेर के कनरियो तऽ काटिया काटिया देबै एवरी तऽ साल में तऽ 75 बेर ससुराले जाइ छै। कोन तू अथी उखाड़ि दै छ गहूम आ ई आ उ एना करै छ। आ सास बीमार छै तऽ तोही जाइ दबाइ के दिए जेतै। आ बाबू बीमार रहै छै तऽ कहियो टांगो छुबै छी बाबू के तऽ तोही छुबै छी के छुबै छी। ए बाप रे बड़ ने बाबू वाला। हाँ कपड़ा लए लै छै लोक के देखेतै तैसे हम बैग नहि लै छियै ने तऽ लोक हमरा कहतै ससुराल नहि जाइ छै। आ बैग से बेसी कपड़ा तऽ देहे पर लटकेने रहै छै 5-5 टा लगा लेलक ताहिसँ 15 से 20 दिन ससुरालमे मौज करल। तोरा ससुरालमे सार छौ हमरा 5टा सार छै आ जाइ छै तऽ सार आरू तुरन्ते चलि आबै छै। हेलो जीजाजी हेलो कतौ आइ कदम लटकै छै कोइ कदम लटकै छै तऽ बाबू को ड्रेस में नहीं रहबै लटकतै ग नहीं बूढ़ भए गेला साइर आ साइर करै छै साइर करबाबै छै कहियो मारि तऽ देखिह ल ना। नहीं देतो। कहै छियौ सामनेमे छै तऽ अखनी ओना आतंक करबही तऽ हेतौ। सामने में जगह डर छै तोरा। आ लड़ाइ करा लड़ाइ करऽ लागतौ तऽ की करबै? मारि करबै हमे? तहन ने देबौ। हम जाइ छियै चट्टी वाला ला। हाँ। चट्टी वाला ला हम 1300 टका लेबै आ तू एको बेर किछो बजलह तऽ बुझियौ। जो लए लिअ। लए लिह, दए देतौ। बाबू सब फोन करेबे करतौ। एकरा तू पैसा दए दए कऽ बिगाड़ि दै छह, बुझलह ने? हाँ। नहि पैसा देबौ। तैसा 1 टका नहि दिह। किछो कनि मनि दए दै छियै, पैसा नहि दै छियै। रोपनी करना पूरे छै। चट्टी वाला के कहि दह फोन करि कऽ पैसा तैसा नहि दै लए। बहुत बुझैत रहै छै उ। ओए बुढ़वा के जे छै बुढ़ारी में हमने घी ढारी करेलिए तो फेर करी हमर रामलाल नहि ओना बाजी रामलाल हे, बाप बाप होइ छै, माय माय होइ छै, ओना नहि बाजी। चल हम कहब। ए कहि देबे। कहलियै की जे अरे भाई बैठै छी। एकटा छोड़ा जे छै तिलका छोड़ा हमर जे कतौ जाय लगै छै छोड़ा के एते के कांट गड़ऽ लगै छै। ई कहै छै कि छोड़ा के दए देबै तब पैसा देबो। छोड़ा के डर छै ना। ससुरारि गेलै, एकरो बच्चाके ओतऽ ठरि खोखी लगल छै आ साउस बेराम छै। हैं आ दैये दैतियै कनि पैसा कौड़ी अहाँ तऽ की हैतियै से कहू। कते कते देबै? हैं कते देबै? आ ओकर डर अखनिये है अहाँके ओते। कते देबै कहऽ ने। कते ने दए देने छी कते देबै? 1000 दए ने दियौ जते। ओहि 1000 से नहि हेतै। तऽ चलि एली, लए लेली चट्टी वाला से पैसा देलकौ ने? ओ हमरा लग फोन केने छलै। तोरा रे बेमनमा लए रे। चल लए आ गए। चुप ना तोहँ। टका अखनी एली काकी के। चुप रह ना। अखनी आबिते छै, हमरा लग फोन केने छलै। एकरा की तू बुझै छी? एकरा की बुझै छी? एकरा पैसा दै तऽ बड़ नीक। ले रे ले। हमरा कहलियै चाय फेकै छै अखनी मुँहे पर ढारि देतियौ। पिया दे ओना के बाजै दियौ छी? धूप जा जा। आनन्द हे चल ना। कहलियै चल। अच्छा हम लै छी। अगे दाय तोहूँ दए देबही तऽ नहि हेतौ पैसा। हम जाइ छलियै ससुराल धिया पुता ससुरालमे फोन कर छै ठेर कऽ के बेमार पड़ल छै। हम तऽ कहै छियै दए दै। की दए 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 के तऽ सनका दे। एकरे डर होइ छौ अखनी। इएह छै गार्जन, इएह छै my बाप। अखन एकर गीत की चलतै? दए देती दुनू गोरा तऽ लए कऽ हमरा जेतै। तोरा ससुराल में 3-4 टा साइल छै बुझली। फेर साइल के नाम नहि लेना। ओना ककरा दैये जाएगे? एना चल। दुआरि पर छै ओकरा नहि देतै? जो दे ओकरे डर जो जो दे जो। जेठ छै तऽ के दे ओकर सब चीज हम तोहर बुझै छी बुझलियै। बुझलियै? कहलकै देबै तऽ ओ औता नहि देतै। बाप नहि छै कहूँ नहि देतै। नहि एकटा बात ओते कहै छियौ खटै काकी छै। गे, एकटा साल में 5 बेर ससुरारिये जाइ छै, एकरे टा ससुरारि छै। की करबी जाइ छै ओते। लव धव छै, खटबो अभी इएह जा करै रही छै ने। ने। लव धव छै, हमर छै लव धव की छै लव धव? तोहर आदत हम तोरा ससुराल में तोहर साजे सार जे छै से झरकाबै छै। तू बात सब नहि कहि तब लगै छै। ओए हमरा पैरकाबै छै तऽ हम जेबै ने। पैरकाबै छै जे जेतै ने। हँसी बड लागै छै बुढ़बा के, हँसी हँसी देखी ने। ससुराल जाइ छै तऽ हँसी नहि लगतै। 500 टका होइ छै तऽ दए दह 500 से 1 टका माय बेसी। गे, 500 मे की हेतै? 500 मे होइ छै किछो? तऽ ओहि दिना जे गुंडा बेचने 2000 रहियै दए दियौ चलि। से गुंडा वाला पैसा कटबो तऽ इएह करैए। हे कोदारि पारै छै बाड़ी झाड़ी माल जाल सब तऽ वएह ने खटै छै। गहुमो राति कऽ वएह पटबै छै जाइ कऽ। देबै 2000? हाँ 2000 दे हेबो करतै। दबाइयो लए लेतै कनि। लेबो चट्टी ले लेबो चट्टी ले। हाँ कहलकौ तऽ लए लिअ। सोर्स लगबै छै सोर्स। जो चट्टी काकी के लए हाला नहि कर, चट्टी पर लए लिअ बापे ने फरियतौ। तोरा एकटा बात बुझले, तोहर सास अगर बेमार भेलो टंसी ना चलियो टंसी। तहन जकरा जाइके रहतै तू रोकि लेबही। कहै छै कौआ शराब से बेंग मरलै। बाप रे बाप की तू जेठ भाषा आनंद तो मुँह है लगा। उ नहि देखै छी केना केना बजै छै। ओकर सब दिन बाजले ओकर किना लकवा छुबने रहे तऽ हम ई ले बात नहि बुझू। बात बात एहन बात तो हड्डी में छेद कर देतौ। ओकरा कहना नहि जेठ भाय छै कहिए देलकै तऽ की भए गेलै? छेद कए देलकै? लेबै लेबो। हाँ जोड़ लिअ। कहलको 2000 लए लिअ चल। सुनिए ने जे काकी तोरा जे छै ने 15 दिन नहि एबै बुढ़वा के 15 दिन में जाबा 10 बेर फोन नहि करते ताबा रामलाल घुरि के नहि एतै। हे फेर बापे ने सुधरल कहलकै 2000 दए देबै। खटबी तब ने रहतौ तऽ देतौ। चलि आबियै खटै जी के हमरा पर बजतै उ छोड़ा तेहन छौ टटिया उ छोड़ा हमरा आब तोरा मेला घुरबै चश्मा एना के लगेबै आ सार आरू के दुईटा के कांख तर में लेबै तऽ ओहिसँ बड़ आ रिलैक्स करते रामलाल। गुड वही वही ए गुड बाय। वही टाका कनी चल दिया दिया इहो छै तऽ तेहने बकले तब बुढ़बा बुढ़िया तब छोड़ा नहि दैत रहै छै पैसा की की करतै बुद्धि रहतै दिमागमे तब ने नहि बुझै छै बकलेल छै। काकी हाँ बैठ न गेलो नहि लग आनंद की करबी छोटे से ओकरा देखै छियै वएह बारे छै ओकरा पैसा नहि लगल बाबू संख्या के छोड़ि देने छै खटबो की वएह करबी की करबी समय देखै नहि छियै आइ काल्हि समय केहन भए गेलैए। एकटा लोकके जन नौकर नहि भेटै भेटै छै छै। ओ तऽ तोरा बिन कौड़ी के नौकर छियौ वएह ने कमबै छै हैं? वएह कमबै छै तऽ ओहो ने लै छै गै तऽ लेतै ने तऽ कतऽ जेतै साल में की हमरा से लेल जेतै मांगे 15 बेर ससुरारिये जेबे ने करबी राति कऽ गहूँम पटबै लए ओ पटबै छै तो रहए दही ने सहल रह ने तो ए भाई भरि राति जागि करे कहन बिरा के पटा पटा लै छै तऽ ओहो विचार नहि करतै। ओकरे लए कऽ ने दू पैसा होइ छै। आइ काल्हि बे दारू पीना से कोइ रहै छै सालमे नहि दारू नहि पियै छै नहि अरे घुरल फुरल संगमे रहै छै कुछो खाइए के मन भेल लए ले। आब गेलै 4टा सैरे छै 1 किलो मिठाइए ने लए कऽ जेतै सास ससुर से लोक नीक कहता हैं। जाकी के जे खेतो दिशा घुमि लिह हाँ। चलि आबियो सवेरे चलि आबै छियै। हेलो हेलो हाँ अरे बुआ रे हाँ अरे हमरा ससुर के कनी मन खराब भए गेलै 4000 पैसा फेरो लए गया तऽ हैया बाबू कहै छै हमरा ससुर के मन खराब भए गेलै 4000 देखला तऽ बेमार छै तऽ की करबी नहि छौ तऽ नहि दही नहि छै पैसा तैसा छोड़ि दह ओहिना मरतै तोड़तै छोड़ि दह। हाँ तऽ नहि छौ तऽ अरे नहि दही। सर बम्बई चल गेल छै रे पैसा लए कऽ नहि आयल छै ननी आही ने रे यहाँ ठीका लेना छ सास ससुर के इलाज करबै के नहि ओकरा बेटा छै ने बाबू कहलकै नहि छै पैसा सैत गेलै सबटा। ओ बाबा अरे कोनो कर्जो तर्जो लए कऽ आने रे कहै छै कर्जो तर्जो लए कऽ या समरो छौ तऽ दही आ नहि समरो छौ तऽ कतऽसँ देबही दही कुछो नहि तऽ नहि छै तऽ नहि दही। हॉस्पिटल लए चलऽ बुझलह देखै छियै पैसा घरमे छै तऽ हम नेने आबै छियै नहि तहन भेज देबऽ। अरे जल्दी आ रे जल्दी आ सनकिया के छोड़ि देलकै।